की नाम भेल अहाँके? खैरुल खातून। घर? बरमजिया 3 नंबर। की भेल अहाँके? हमरा के भेलै से हमर घरवला से बन बनवाइन लगेने रहियै, ओ की केलकै बनवाइन के लए कऽ से भागि गेलै अपन माय बाप लग। ओकरा घरवला के ठोकर लगलै। हमर घरवला गेलै विनाट नगर, 8000 टका देलकै। के छी बनवाइन? बनवाइन ततमिनिया। कतऽ के? 12 नंबर वार्ड, ततमा टोल, हमरा घरसँ पश्चिम पड़ै छै, मोली पुला लग। ओ की केलकै, हमरा बेटी सब बहिना लगा कऽ हमरा घरमे तीमन तरकारी नरबा सब बेच कऽ आनि कऽ सब चीज हमरा घरमे राखैत रहै। आ रखैत रखैत हमरा घरवलासँ फोन करऽ लगलै, मोबाइल दए देलकै। हमर बड़का मोबाइल छीन कऽ ओकरा दए देलकै। आ ओ की केलकै, ससुरासँ भागि कऽ चलि गेलै। 3टा बाल बच्चा अपना बाल बच्चाके छोड़ि देलकै आ चलि गेलै। ओन्ने चिमरीमे रहै छै, विनायक नगरमे चिन्नी फैक्टरी लग। आ ओ अपन खाइ छै, पियै छै, रहै छै। हमरा 5 गो धियापुता छै। ओ की केलकै तऽ नहि आबै छै, हमरा खाइ पियै लए नहि दै छै। हमरा साउस से बेलबै छै, घर नहि जाय दै छै, घरसँ बेलबै छै। हम निवेदन देलियै, 3-3 टा निवेदन देलियै यऽ, कोनो वैल्यू नहि करै छै, ताकै लए नहि जाइ छै। ई की केलकै? कतऽ निवेदन देलियै? एक दाइ देलियै से जिलासँ, आ जिलासँ नहि, जिलासँ मिला पत्तर कए कऽ लए गेलै। तऽ फेर 3 दिना हमरा घरमे राखलकै। 3 दिनके बाद हमरा की कहै छै, मंजूरनामा कागज बना तब घरमे रहऽ देबो। तऽ हम की कहलियै, हम से नहि रहबै घरमे, से हमर मंजूरनामा कागज हम नहि बनेबै घरमे। तऽ की कहलकै, नहि बनेबही तऽ हमरा घरसँ निकलि जो। हमरा मारै छै, पीटै छै, काटै छै। सब साउस ननदि पकड़ि कऽ बड्ड मारि मारलकै, तऽ बेला देलकै। तब हम की केलियै, नैहरा चलि गेलियै। नैहरामे कतऽ यऽ नैहरा? महादेव मठ नैहरा छै, महादेव मठ नैहरा छै हमर। ओतऽसँ हम एहि मौसी लग, एहि दीदी लग, एहि बहिन लग ने भागल घुरै छियै। हमरा पछुएना जाइ छै, हमरा फोनपर गारि देतौ बड्ड। आ तब आबै छै तऽ हमर हमरा भाय नहि छै नैहरामे, माय बाप बूढ़ छै। ई बात कहै छै हमर घरवला, तोरा मारि देबऽ, जेलमे चलि जेबै, तोरा मारि कऽ जेलमे चलि जेबै हम। तू हमरा पर केसे केली, गाँव समाजके जते लोग छौ, लोग लने जो। वार्ड अध्यक्षके हम कहलियै से हमर केना करबै हम, हमर पंचायती कए दिअ। तऽ पंचायती केना देलकै परसुक्का। की केलकै, हमरा साइकिलपर बैठा कऽ वार्ड अध्यक्ष लग ओतऽ प्रधान जे छियै तकरा लए लए गेलै। की कहलकै प्रधान से, लोग आर कहाँ अयलौ? तऽ की कहलकै से लोग से आबै छै। साँझ पड़ि गेलै, 4 बजलै। तऽ की कहै छै प्रधान, लोग कहाँ अयलौ एखनी धरि? की कहलकै, जो अपना घरवालीके नीकसँ राखिह। की कहलकै, कोनो गलतमे हम छियै ओकरा सङ्ग? तऽ कहलकै, नहि छी गलत, तऽ अपना घरवालीके नीकसँ राखियौ। ओतऽसँ एलै, हमरा की कहै छै, जो माफी मांगै लए ततमिनिया घरपर, ओकर सैं बेटा छोड़ा देलही यऽ, ओकर सैं बेटा छोड़ेलही तऽ तोरो छोड़ि देबो, नहि रखबो, जवाब दए देबो। तऽ हम की कहलियै से नहि, अथी हम कोन गलती केलियै? हम हमही उड़लियै माफी मांगै लए। जेबै हम, नहि जेबै माफी मांगै लए। तऽ हमरा मारलकै, मारलकै तऽ कहलकै, तोहर खाना खर्चा नहि जरबो। ई माय बहिनके सिखा दै छै फोनपर से, माय गे, नहि एकरा रख, एकरा बेला जल्दी। झटा पकड़ि कऽ ओकर माय बहिन झटा पकड़ि कऽ भगा दै छै हमरा। तऽ हम कतऽ बौआइ छी? हम अखनी 5टा बाल बच्चा लए कऽ, 4टा हम अपना संगमे रखने छी, एकटा बेटी हमर दादिए लग छै, रहै छै। कएटा लड़का लड़की यऽ ताहिमे? 3टा बेटी छै, 2टा बेटा छै। हमर ननदोसो फोन पर कहै छै, एकरा नहि, जते पैसा लगतै, जते पैसा लगतै, ओकर 10 लाख लगै, हम तीर देबै टका, ओकरा घरमे हमरा आबऽ नहि देबै, से कहै छै। ओकर माय बापके जाकऽ ओतऽ निवेदन देलियै, की कहै छै, नरबामे निवेदन देने छियै। कहै छै, बेटीके हाजिरी कर ओकरा बापके। ओकर बाप की कहै छै, रह न तू, हम अपना बेटीके अथी करबै। एना करैत करैत 3-4 महीनासँ ओकर बाप ठकि कऽ हमरा रखने छै। आ तकर बाद से ओतऽसँ एलियै तऽ हमर ममिया ससुर आर की कहै छै, टाँग तोड़ि देबै। हम असगरे छियै तऽ हम बौआके हम काम नहि करबै। लोकसँ पूछै छियै केना की हेतै, तऽ हमरा की कहै छै, तोरा हम से मारि देबै एकरा। हम कहियो हमरा मारिए दे। राति बिरातिके ई हमरा मंजूरनामा कागज बनबै छै, से कहबै एकरा छोड़ पत्तर कए देलियै यऽ। कोनो कागज बनबै छै, ओहि कागज डरसँ हम नहि जाइ छियै। गौआँ समाज लोग आर की कहै छै ने, तऽ गौआँ समाजके नहि आनै छै। जिलामे एक बेर पंचायती भेलै तऽ गौआँ समाजके नहि आनलकै, इनारबा लोकके आनलकै। दूबीके मरद रहै एकटा, एकटा राज बिराज करै कि कतऽ करै, पट्टीके रहै छै। टोला पड़ोसाके कोइ नहि आबै छै, टोलापर पंचायती नहि बैठबऽ दै छै। टोलावलाके हम चरा चरा कऽ कहै लए जाइ छियै तऽ तऽ टोलावला कहलकै तोहर रह बैठबऽ पंचैती बैठबैके टाइम दै छै तऽ हमरा मार पीट करै छै हमरा भगा दै छै नहि रहऽ दै छै 5टा धियापुता लए कऽ हम बौआइ छी। वार्ड अध्यक्षके नहि कहलियै सब बात? वार्ड अध्यक्षके कहना छै से बात, वार्डोके कहना छै, अध्यक्षोके कहना। के छी वार्ड अध्यक्ष, की नाम छी? वार्ड अध्यक्षके अकबर नाम छी। की कहैया ओ? ओ कहै छै लिख कऽ तोरा हम दए देबौ, तोरा लिख कऽ दए देबौ। तऽ हम कहलियै कि से अच्छा दए देतै बाबू लिख कऽ। तऽ कहलकै कि से हमरा, हम कहलियै से बाबू से कागज हमरासँ करबै छै। कहलकै नहि कागज कोनो करिह। कहलियै ओना हमरा किया करै छै? ओना होटलमे मौगीके लए कऽ ओ अथी भेल छै, उड़ैर गेल छै। की नाम छी घरवलाके? मिमतुल्ला मंसूरी। अहाँ एखन कतऽ रहै छी? अखनी हम रहै छियै ओहिना माँगि चाँगि कऽ खाइ छियै, माय बाप लग रहै छियै। अखनी माय बाप लग से अयला हमरा 2 दिन भए गेलैए। हम राजविराजमे ओतऽ रही अपना मौसी लग। हम ओतऽ इनरबामे रहलियै मौसी लग, वएह चिमरी लग मौसी लग रहलियै। मौसी लग से आइ एलियै, 2 दिन भए गेलै ओतऽ, 2 दिन रहलियै हम मौसी लग।